नमस्कार, अपन समाचार में अपने के स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। प्रदेश नंबर 2 का आर्थिक वर्ष 2075-76 के नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित। राजर्षि जनक विश्वविद्यालय नीति तथा कार्यक्रम में रखबाक मुख्यमंत्री के प्रतिबद्धता। जनकपुरक सब पोखर कात के अतिक्रमण हटाकर मात्र सौंदर्यकरण कर उप महानगरपालिका के क्लब सब सचेत करौलक। 33 किलो सोना तस्करी में पकड़ायल गोरे सहित 3 गोटे के काठमांडू आनल गेल। संपत्ति शुद्धिकरण पर अनुसंधान शुरू। कृषि मंत्री से काठमांडू में रहल दूध उत्पादन उद्योग समेत छापा मारल गेल। 2टा उद्योग में सीलबंदी, डीडीसी पर सेहो जांच शुरू। आ काठमांडू में अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन के तैयारी होबे लागल। अखाड़ 3 गते से सम्मेलन शुरू है। आब समाचार विस्तार से। बाल श्रम विरुद्ध अंतर्राष्ट्रीय दिवस आइ नेपाल में सेहो मनाओल जा रहल अछि। जून 12 तारीख में मनायल जावला ई दिवस के एहि वर्ष के नारा बाल बालिका के माया करू, ओकरा सबके श्रम में नहीं लगाऊ जेहन प्रयास कयल गेल पर विश्व के विकसित देश में बाल मजदूर के अंत्य हेबाक सकल नहीं छल। नेपाल जेहन अल्प विकसित देश सबमे सेहो बाल श्रम के अवस्था अखनो भयावह छै। नेपाल में बाल कल्याण समिति के संगे श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय बाल श्रम विरुद्ध काम करैत आयल छनि। श्रम मंत्रालय सन् 2025 भीतर नेपाल से बाल श्रम के अंत करबाक घोषणा क चुकल अछि। नेपाल में ईंटा भट्ठा, सवारी साधन, घरायसी काम, उद्योग, कल कारखाना, होटल लगायत क्षेत्र में बाल बालिका के काम कराबऽ के लगबैत अछि। अंतर्राष्ट्रीय श्रमिक संगठन ILO सन् 2003 से 2016 धरि केने सर्वेक्षण में नेपाल में 31 लाख से बेसी बाल बालिका विभिन्न क्षेत्र में मजदूरी कर रहल उल्लेख केने अछि। 7 से 17 वर्ष नीचा के बाल बालिका के मानल जाय तो ई उमेर समूह के 70 लाख बाल बालिका मध्य 31 लाख 40% बाल मजदूरी कर रहल अधिकांश ग्रामीण क्षेत्र के रहल ILO ले जनौने अछि। सर्वेक्षण में नेपाल में 6,40,000 बाल बालिका अति जोखिम मुक्त क्षेत्र में काम कर रहल उल्लेख समेत कयल गेल अछि। ILO को सर्वेक्षण में विश्व में 22 करोड़ 50 लाख बाल बालिका के मजदूरी कराओल रहल जनायल गेल अछि। पूर्वी एशिया में मात्र करीब 7 करोड़ बाल बालिका के मजदूरी करा रहल ILO सर्वेक्षण में उल्लेख कयलक अछि। प्रदेश नंबर 2 सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने अगिला आर्थिक वर्ष 2075-76 के वार्षिक नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित कयलक अछि। काल्हि भिनसर बैसर बैसार में नीति तथा कार्यक्रम में संशोधन दर्ता करौने सब प्रदेश सभा सदस्य सब अपन अपन संशोधन फिर्ता लेलाक बाद नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित भेल सभामुख सरोज कुमार यादव घोषणा केने छलथि। बच्चा यादव, लगनलाल चौधरी, शिवचंद्र चौधरी, प्रदेश सभा सदस्य राम बहादुर सुंदर विश्वकर्मा संशोधन प्रस्ताव फिर्ता लेने छल। दफावार परामर्श के क्रम में सांसद सब उठौने गेल प्रश्न से जवाब दैत मुख्यमंत्री लालबाबू राउत सभक भावना समेटबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। यसमा यहाँको त्यो भनाइलाई यो धेरै जसो विचार यो नीति तथा कार्यक्रममा समेट्नुपर्छ। नेपाली कांग्रेस नीति तथा कार्यक्रम में छूटल राजर्षि जनक विश्वविद्यालय के स्थापना आ विकास के सेहो नीति तथा कार्यक्रम में समेटल जेबाक मुख्यमंत्री राउत प्रतिबद्धता जनौलाक बाद कांग्रेस समर्थन केने छल। कांग्रेसक संसदीय दलक नेता रामसरोज यादव काल्हि धारणा रखैत नीति तथा कार्यक्रम एकदमै महत्वाकांक्षी भेलो पर कार्यान्वयनक आधार तय नहि भेल बतौला। नीति तथा कार्यक्रम पारित भेलाक बाद प्रदेश सरकार मुख्यमंत्री आ मंत्री तथा पदाधिकारी सभक पारिश्रमिक तथा सेवा सुविधाक लेल बनल 2टा विधेयक सर्वसम्मत से पारित केने अछि। जनकपुर धामक युवा क्लब सब नगर भीतरक पोखरी आ सरोवर सब के कात में रहल संपूर्ण अनाधिकृत भौतिक संरचना सब आ पोखरि के सौंदर्यकरणक लेल प्रभावित करबला संरचना सब हटा कऽ मात्र विकास निर्माणक काज कर जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सचेत करौलक अछि। जनकपुरक महावीर युवा कमिटी आ राम युवा कमिटी संयुक्त रूप में विज्ञप्ति जारी करैत जनकपुर धाम प्रदेशक राजधानी बनल जा रहला सँ कोनो राजनीतिक पहुँचक आधार में सौंदर्यकरण में प्रभाव करऽवाला काम नहि कर जनकपुर धामक मेयर लाल किशोर शाह के सचेत करौलनि। हमरा सबके राम युवा कमिटी के जे पहिलका कार्यालय चलिए, हमरा सबके जखनती आदेश होई 12 बजे रात, 12 बजे दिन या अभी मेयर साहब के आदेश भाव अहाँ के पोखरी के सौंदर्यीकरण करे के अपन डील पर से अभी भवन हटा लिया। राजधानी को रूप में प्रस्तावित जनकपुर धाम को बृहत विकास र सौंदर्यीकरण को क्रम में सड़क विस्तार लगायत पोखरी, ताल, तलैया, मठ मन्दिरहरूको संरक्षण र संवर्धन आवश्यक रहेको हुँदा जनकपुर धामको काया नै फेर्ने हिसाबले निर्माण भइरहेको सडक विस्तार कार्यलाई व्यवस्थित गर्न ऐतिहासिक पोखरीको डिलमा को निर्माण बाहेकका निर्माणहरू यथाशीघ्र हटाई जनकपुर धामको पहिचानको रूपमा रहेको ऐतिहासिक पोखरी संरक्षण संवर्धन एवं सौंदर्यीकरणतर्फ दुनू युवा कमिटी अपने सबके कमिटी अधीनस्थ रहल पोखरी आ सरोवर सभक कात में रहल ओहन संरचना हटाब समेत अपना सभक तैयारी रहल स्पष्ट कयलनि अछि। यद्यपि केकरो संग भेदभाव नहि होबय देबाक ओ सरकार सभक कहब पर प्रतिबद्धता जनौलनि। नगरक विकास आ सौंदर्यीकरण में अपना सभक स्थानीय सरकार आ सबके साथ में रहल समेत ओ सब बतौलनि। दुनू कमिटीक संयुक्त बैसार निर्णयक ध्यान आकर्षण कराब ओ सब मेयर उपमेयर के रामसुख में बजा कऽ अपन अपन निर्णयक जानकारी करौने छलथि। जनकपुरक किछु क्लब राजनीतिक पहुँचक बल में ओहन संरचना हटाब नहि मनलाक बाद राम आ महावीर एहन निर्णय बाहर अनलक अछि। जनकपुर उप महानगरपालिका में सड़क विस्तारक काज चलि रहल अछि। विभिन्न स्थान में सड़क में पड़ल घर सब तोड़ल गेल अछि, मुदा किछु स्थान में विवाद देखल गेल अछि। ओहने विवाद जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 8 आ 13 के सीमाना में सेहो देखल गेल अछि। पुनरावेदन अदालत के फैसला आ उप महानगरपालिका के निर्णय में एकरूपता नहि देखल गेला सँ एहि क्षेत्र में विवाद देखल गेल अछि। एहि संबंधी देखी एक रिपोर्ट। जनकपुर में अखन सड़क विस्तारक काज चलि रहल छै। सड़क अतिक्रमण केने घर सब धमाधम टूटि रहल छै। एहिमे स्थानीयवासी सेहो सहयोग कऽ रहल छै। विकास निर्माणक काज में अवरोध नहि कऽ सड़क विस्तारक काज में सब सहयोग कऽ रहल छै, मुदा किछु स्थान में विवाद सेहो देखल जा रहल छै। एहने विवाद में से एक छै वड़ा नंबर 13 आ 8 में रहल परिक्रमा सड़क के विवाद। सड़क के नापी नक्शा के विषय में पुनरावेदन अदालत के फैसला आ उपमहानगरपालिका के निर्णय में एकरूपता नहीं देखल गेला सँ एहि क्षेत्र में विवाद खड़ा भेल छै। की छैक विवाद? ई दृश्य छै परिक्रमा सड़क वड़ा नंबर 13 आ 8 में पड़े वाला पिडारी पछियारी टोलक। अतः दू श्याम नामक व्यक्ति बीच विवाद देखल गेल छै। एक गोटे के नाम छै श्याम सुंदर शाह आ दोसर के नाम छै श्याम शाह। वड़ा नंबर 8 श्याम सुंदर शाह वड़ा नंबर 13 के श्याम शाह बीच सड़क विस्तारक विषय में विवाद देखल गेल छै। खास में वड़ा नंबर 8 श्याम सुंदरक घरक किछु भाग सड़क में पड़लो पर नहीं तोड़ि रहल वड़ा नंबर 13 के श्याम शाहक आरोप अछि। अंतिम फैसला होते 9वां दिन 8वां दिन तक नपा गेलै, 200 400 आदमी के मतलब बीच में हेला उला भऽ गेलै, तकर बाद में आइ जे होते से अंतिम निर्णय होते कहि के तऽ मतलब ओहिमे लिखितम होइके चाही। आ तकर बाद में दुनू पक्ष से वादी और विवादी के तरफ से एकटा अमीन राखल जाए और एकटा नापी से और एकटा नगरपालिका से। तऽ अमीन तऽ 10 चोटी 15 चोटी आ गेल है, लेकिन मतलब ओहि हिसाब से ओहि दिना भेलै प्रमाण के साथ। और मतलब ओहू दिना जे जेना सब दिन पड़ै छै, कहुआ 90 सेंटीमीटर, कहुआ मतलब 100 से कहुआ 7 फीट 8 फीट मतलब है ना, ताहि हिसाब से मतलब पड़ि गेलै। तऽ सब गाँव समाज ओकरा पूछल गेलै कि की मतलब वार्ड अध्यक्ष सुमनारायण सेहो पूछलकै 13 नंबर के हमरा सबके, कहलकै की आब मतलब कहल जाय आब अपने पड़ि गेलै अपने के बात से मतलब जेना अथी आब तऽ तोड़ऽ पड़लै। तऽ कहलकै ठीक छै, हमसब व्यापारी छी, मतलब होली हमरा करऽ दिअ, होली बड़का हिन्दूके लागि बड़का पर्व छै कहिके है ना, तऽ ओ मतलब वही होलीके कमाइ दिअ। तकर बादमे 18 गते होली रहै कि 19 गते है ना, 20 गते हम तोड़बे करबै कहिके से पूरा जवान देलकै, मतलब 200 300 जना के बीचमे है ना। तकर बादमे हमसब पैरा देखते रहि गेली कि आब तोड़ते 20 गते गेलै 21 गते गेलै, लेकिन कोनो अथी नहि भेलै। विवाद समाधानक लेल बहुत प्रयास भेल। अतः 10 बेर अमीन आयल, इंजीनियर आयल आ 15 से बेसी बेर स्थानीय के रोहबर में बैसार बैसल, मुदा विवाद मिल नहीं सकल छै। बेर बेरक प्रयास बादो श्याम सुंदर घर नहीं तोड़ला बाद श्याम शाह अदालत पहुंचल। पुनरावेदन अदालत सेहो श्याम शाह के पक्ष में फैसला केलक। अर्थात श्याम सुंदर के घरक किछु भाग सड़क में पड़ि रहल फैसला अदालत से कयल गेल, मुदा श्याम सुंदर अदालत के फैसला समेत नहीं मान रहल श्याम शाहक आरोप अछि। ओहि टाइम में उपमेयर जी ल अमीन साहब भी बैठल रहे, नहीं बैठल रहे तेहन बात नहीं। उपमेयर जी ओकरा बोले नहीं रहे कि की केना है कह के मतलब कहल जाए, तो उपमेयर जी वही कहल कि नहीं पड़ी है कह के वो मकाम पर ही मतलब 2.5 फीट 2 फीट मतलब से उतर जाए आ एम्हर जे जना है सब जे सब दिन गेलै ताहि हिसाब से मतलब जाए, ओकरा मुँहा मुँही मतलब वही लए कहलकै। तकर बाद में मतलब कुछ बात मतलब ओहिमे देखली कुछ राजनीति लागि गेलै, मतलब ओहिमे फेर ओकर मतलब कहै छै हमरा सबके बैठक नहीं भेल, अनेक रंग के बात मतलब हमसब अपना सिद्धांत से काम करब, बात बंगिया गेलै। आब हमसब बुझ नहीं सकली की केना है, है ना। आब बात करी श्याम सुंदरक दावी पर। श्याम सुंदर के बात मानी तो ओ अपना उप महानगरपालिका से चिन्ह लगाओल गेल अनुसार घर पहिने ही तोड़ि चुकल दावी कऽ रहल छथि। जबरदस्ती उ सब ये 52.5 में 8.5 फीट जब पुनरावेदन में जब फैसला है से नहीं तोड़ने है कह के से आने ओकरा मुद्दा उखाड़ देलक। तकर बाद एहि साइड में जे है से आने 52.5 में आने चेप के घर बनेने है से कह के निवेदन देने है। जतेक 2 बाजी 3 बाजी अमीन अलैया तिरुभुवन शाह नगरपालिका के तिरुभुवन शाह वो ढोबा के चल खेल में गलत नापी कलक, वो हमरा सब स्वीकार नहीं भेल। एहि बीच में एकटा बिंदेश्वर महासेठ अमीन आयल रहे, कुआ रामपुर में ओकरो कुटुम, कुआ रामपुर में ओकरो घर, दुनू फेर चल खेल में नापी कलक। जे उत्तर से पॉइंट से नापक चाही से नहीं नापि कऽ पछाड़ी से पूर्व से हमरा घर के नाप ला कऽ बीच के केंद्र बिंदु जे सही केंद्र बिंदु है से सही केंद्र बिंदु नहीं कऽ कऽ गलत केंद्र बिंदु के आधार मानि कऽ जे जोगी मंडल के उत्तर साइड में जे घर है ओकर पानी दोसर साइड में बहै छै, न एहि साइड में ओकर खिड़की है न जमीन है। ओ अमीन थारासार कहऽवला भेल जे 3.5 फीट जमीन ओहि बढ़े ही रहे। ओहिके लऽ कऽ हम विपक्षी श्याम सुंदर शाह और हमर पक्ष के लोग प्लस हमर घर 8 नंबर वार्ड में पड़ैए, खुद वार्ड नंबर के वार्ड अध्यक्ष सेहो छलाह, हुनको चित्त नहीं बुझलै, हमरो सबके चित्त नहीं बुझल है ना। हमसब ओहि दिनके नापी नहीं मानली है ना। ओ सब सरासर हमरा सब प्रति अन्याय कर रहल है। हमसब कहै छी सही तथ्य नाप हो, पड़तै तऽ हम घर तोड़बै, नहीं पड़तै जबरदस्ती में हम नहीं तोड़बै। एम्हर वड़ा नंबर 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल विभिन्न समय में कयल गेल नाप नक्शा आ समाज से कयल निर्णय श्याम सुंदर नहीं मानने आरोप लगाबि रहल छथि। 18 गते के होली रहे, 20 गते, अब 20 गते के बाद हमरा जब जे 21 गते से हाथ लगा लेब, 22 गते से उनका से हम संपर्क कैली। ये जे प्रतिनिधि भेला, 5म आदमी भेला कारणे जे छै हमर जे एकटा दायित्व रहे, हमर जे एकटा काम रहे हुनका से जे संवाद करके, हुनका से जे एकटा तगेदा करके, तो हुनका जे हम फेर भेंट कऽ कहलियै कि अपने जे 20 गते के समय सीमा देली ओ समय सीमा समाप्त भऽ गेल, आब जे है से अपने कहिया से हाथ लगबै छियै। ओ कहलथिन कि जे है से कोनो इंडियन मिस्त्री सबके हमरा सब ठिका दऽ देने छियै, ओ सब जे है से गाम पर गेल छथि आ ओ सब अबै छै तऽ हमरा सब जे है से हाथ लगा देब। हाथ लगा देलाके बादमे जे है से तकर बाद जे है से हमहूँ विश्वस्त भऽ गेल, ठीके है अब 2 दिन 1 दिन जे है से डिले भऽ सकैए, किछु बात नहि है, मुदा ओकरा निरंतर जे है से हमसब जे है से करै गेली, मुदा तैयो जे है से ओ कोनो किसिमके बात नहि केलकै, इग्नोर कऽ देलकै बातके। आ ये जे जिस अवस्थामे रहै बादमे जे है से ओ कहऽ लगलै हमरा चित्त नहि बुझल है। आरोपित व्यक्ति वड़ा नंबर 8 रहला से एहि संबंध में जनकपुर उपमहानगरपालिका वड़ा नंबर 8 के अध्यक्ष रमेश ठाकुर से सेहो बुझबाक प्रयास कयल गेल, मुदा एहि विषय में ओ किछु नहि बाजऽ चाहलनि। वड़ा नंबर 8 अध्यक्ष बाजऽ नहि चाहला पर एहि विषय में सचिव से अपन टीवी प्रतिक्रिया लेने छल। जी के पूछलियै जे ओहिठाम जे अपने गेल छलियै तऽ की केना भेलै कहि कऽ, तऽ ओहो ओकरा जवाब देलखिन जे कि ओहिठाम के जे नापी करै छै तऽ उत्तर साइड के जगह, उत्तर साइड के जगह जे छै से नापी जे केलियै तऽ 3 फीट जगह उत्तर साइडसँ जे छै से ओहिमे जाइ छै, ओ जगह केकर हेतै तऽ ओ जगह अहाँके जे छै से जखने केकरो व्यक्ति विशेषके लाल पुर्जाके जमीनमे जे ऐलानी जगह प्रति जगह ई जे बढ़ि जाइ छै तऽ ओ खुद सार्वजनिक जगह होइ छै, ओ नगरपालिकाके जगह होइ छै। आ ओ जगह जे छै से नगरपालिकाके होइ छै तऽ रोड आओर चौड़ा भए जाइ छै, जे 52 फीट छलियै ओ अहाँके 55 फीटमे चलि जेतै, ताकि ओहिठाम जे छै से आम पब्लिकके भी सुविधा हेतै। चौबटिया जगह छै, रोडो चौड़ा भेलै आ अपना अपना धऽ कऽ दुनू गोटे रहतै तऽ ओहिठाम कोनो विवादे नहि छै। एहिठाम व्यक्ति विशेषके विवाद नहि भऽ कऽ राजनीतिक विवाद भऽ गेल छै। हुनका सबके टोलके ईर्षा दोषके हमसब देखै छी भऽ गेल छै। नगरपालिका एहिमे कतहु दोषी नहि छै, नगरपालिका तऽ कखनो जाकऽ दुनू गोटेके चेन मारि देलकै, ओहिपर बना लेतै। समग्र में कहल जाय तो वड़ा नंबर 13 के श्याम शाह आ स्थानीय सब अदालत के फैसला आ दुनू पक्ष समाजक रोहबर में कयल गेल निर्णय श्याम सुंदर से मानल जेबाक बताबि रहल छै। दोसर दिस वड़ा नंबर 8 श्याम सुंदर आ स्थानीय सब उपमहानगरपालिका से तोकल गेल अनुसार सड़क के लेल जमीन द चुकला से विवादक कोनो गुंजाइश नहीं रहल दावी क रहल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग ध्रुव यादवक रिपोर्ट। अपन समाचार में आप किस काल व्यावसायिक विश्रामक बाद 33 किलो सोना तस्करी में पकड़ायल गोरे सहित 3 गोटे के काठमांडू आनल गेल, संपत्ति शुद्धिकरण पर अनुसंधान शुरू। कृषि मंत्री से काठमांडू में रहल दूध उत्पादन उद्योग समेत छापा मारल गेल, 2टा उद्योग में सीलबंदी, डीडीसी पर सेहो जांच शुरू। आ काठमांडू में अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन के तैयारी, अखाड़ 3 गते से सम्मेलन शुरू है। विश्रामक बाद समाचार में स्वागत है। आप समाचारक बाकी प्रसंग। सोना तस्करी में संलग्न चूड़ामणि उप्रेती गोरे भुजुङ गुरुङ आ छिरिङ बाङ्गेल के काठमांडू आनल गेल अछि। मोरङ कारागार आ सुनसरी झुमका कारागार में रहल ओकरा सबके काल्हि भिनसर संपत्ति सुदृढीकरण विभाग आवश्यक अनुसंधानक लेल आनने छल। संपत्ति शुद्धिकरण विभाग में गोरे भोजुङ आ बाङ्गले गैर कानूनी रूप से आर्जन केने संपत्ति के विषय में अनुसंधान शुरू कयल गेल अछि। तीनू गोटे अभियुक्त सबके काल्हि ललितपुरक पुल चौक स्थित विभाग में उपस्थिति कराओल गेल छल। बीतल समय 33 किलो सोना तस्करी में सेहो संलग्न भेल पुष्टि भेलाक बाद ओ सब पकड़ायल छनि। 2069 साल से सोना तस्करी करैत आयल भुजुङ आ छिरिङ बाङदेल आ गोरे एकेटा चेन बना कऽ सोना तस्करी केने निष्कर्ष निकालैत मोरङ जिला अदालत में मुद्दा दायर कयल गेल छल। एकटा चेन में सोना तस्करी केलो पर बीतल समय 33 किलो सोना भुजुङ के डिजाइन में छिरिङ आ ओकर ड्राइवर फाल्दुङ गुरुङ आना मगर आसपास से लुटने जाँच समिति अनुसंधान से खुजल अछि। 33 किलो सोना हरेलाक बाद पूछताछ के क्रम में गोरे अपने साथी सनम साक्य हत्या केलाक बाद सोन प्रकरण बहरायल छल। संपत्ति अनुसंधान विभाग अनुसंधानक लेल अन्य गोरे संगे 3 गोटे अभियुक्त के विभाग में उपस्थिति करेलाक बाद केंद्रीय कारागार चलान कयल गेल छल। कृषि भूमि व्यवस्था तथा सहकारी मंत्री चक्रपाणी खनाल बालूजा स्थित आधुनिक डेयरी प्रोडक्ट सुलभ कृषि डेयरी आ डीडीसी उद्योग उत्पादन केंद्र में छापा मारने अछि। गुणस्तरहीन दूध सहित पदार्थ बिक्री वितरण भ रहल समाचार अयलाक बाद मंत्री खनाल काल्हि भिनसर बालूजा स्थित 3टा दूध डेयरी उत्पादन केंद्र के अनुगमन केने छलथि। अनुगमन के क्रम में आधुनिक डेयरी प्रोडक्ट आ सुलभ डेयरी के पाउडरक गोदाम न्यूनतम मापदंड भीतर सेहो नहि रहल मिललाक बाद सील कयल गेल अछि। कोनो मापदंड पूरा नहि केने मिललाक बाद दुनू डेयरी के पाउडर गोदाम सील करऽ पड़ल मंत्री खनाल बतौलनि। तहिना डीडीसी दूध के सेहो गुणस्तर परीक्षण कयल जेबाक आ मापदंड पूरा नहि केला पर आ ओहन मिलला पर कड़ा कार्रवाई कयल जेबाक हुनक योजना अछि। ओ तीनू दूधक 30टा सैंपल प्रशिक्षणक लेल लऽ गेल आ ओहिमे गुणस्तर नहि रहल मिलला पर आवश्यक कार्रवाई प्रक्रिया आगाँ बढ़बाक चेतावनी सेहो देलनि। मंत्री संग पहुँचल खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण विभागक अधिकारी सब तीनू दूध डेयरी करीब 30टा सैंपल पीस प्रशिक्षणक लेल लेने अछि। मार्गको प्रविधिमा यो सुरु भएको पनि धेरै नै वर्ष भएको रहेछ र यो अहिले झन्डै 40 वर्ष अगाडिको 50 वर्ष यो सुरु भएको त अझ 50 वर्ष भन्नुहोस्, 50 वर्ष अगाडिको प्रविधि र अहिले तुलना गर्दा मलाई लाग्छ यो जति मेन्टेन गरे पनि अब यसका पूर्जाहरू समयमा पाइने आदि इत्यादि त्यति देखिँदैन। त्यसकारण अहिले जेनतेन जसरी चलिरहेको छ यसलाई अलि अब्बल बनाउने कोसिस त गर्नुपर्छ, तर धेरै पुरानो छ यो। त्यसकारण यसको बारेमा नि सोच्न चाहिँ पर्छ र हाम्रा संरचनाहरू पनि सबै जीर्ण भइसकेका र अरू बाँकी कुरा यहाँले देखिसक्नुभयो। एउटा मात्रै कुरा के हो भने हाम्रो चाहे डिडिसी होस्, चाहे त्यो अरू प्राइभेट कुनै पनि सेक्टर होस्, जनताको स्वास्थ्यसँग सम्झौता चाहिँ हुँदैन, कसैसँग पनि हुँदैन। र यहाँको ल्याबमा उहाँहरूले टेस्ट गरिरहनु भएको छ र सबै कुरा ठिक छ भन्ने रिपोर्ट छ, तर हामीले यसलाई पुनः चेक पनि गर्छौँ, चेक गर्छौँ र त्यो। मंत्री खनाल एहिसँ पहिने जनस्वास्थ्य में खेलवाड़ करवला काज भ रहल कहि कऽ कालीमाटी फलफूल तथा सहकारी बाजार तरकारी बाजारक सेहो अनुगमन केने छलथि। अखार 3 आ 4 गते काठमांडू में अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन आयोजना होबय जा रहल अछि। कंप्यूटर एसोसिएशन नेपाल महासंघ काल्हि काठमांडू में पत्रकार सम्मेलन क अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन अखार 3 आ 4 गते आयोजना कर लागल जानकारी करौलनि अछि। देशक विभिन्न ठाम में स्मार्ट सिटी बनेबाक सरकारक परिकल्पना में आवश्यक सुझाव देबाक उद्देश्य से सूचना आ प्रविधि संबंधी अंतर्राष्ट्रीय सम्मेलन आयोजना कर लागल महासंघक महासचिव रंजीत पोदार जानकारी देलनि। 2 दिनसम्म चल्ने आईसीटी कन्फरेन्स विशेषज्ञहरूले पूर्वाधार, डिजिटल इकोनोमी, साइबर सुरक्षा र सेवातर्फ सूचना प्रविधिको प्रयोगको स्थिति, उपलब्धि र भावी योजनाका बारेमा छुट्टा छुट्टै कार्यपत्र प्रस्तुत गर्ने कार्यक्रम रहेको छ। साथै स्मार्ट सोसाइटी, एसडीजी, सूचना प्रविधिको विज्ञ, नेपाल सरकारका प्रतिनिधि, राजनीतिक नेतृत्व, स्थानीय निकायका प्रतिनिधि तथा सम्बन्धित अन्य विज्ञहरूको सहभागितामा समूहगत उच्च स्तरीय छलफल समेत हुनेछ। समूहगत छलफलमा स्थानीय सरकारका प्रतिनिधिहरूको उपस्थिति, स्मार्ट पालिका, स्मार्ट स्थानीय तह निर्माण सम्बन्धी अवधारणा तयार गरी नेपाल सरकार, सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय, अन्य सम्बन्धित निकायहरूको हस्तान्तरण गरिनेछ। साथै सहरी विकास मन्त्रालय अन्तर्गत स्मार्ट सिटीको मास्टर प्लान बनाउने कार्यलाई प्रबन्धन गर्ने उद्देश्यले सूचना प्रविधिको क्षेत्रसँग सम्बन्धित योजना तर्जुमा गरी नेपाल सरकारलाई प्रतिवेदन हस्तान्तरण गर्ने योजना समेत रहेको छ। 2 दिन धरि चलऽवला सम्मेलन में चीन, भारत, मलेशिया, सिंगापुर, श्रीलंका, बांग्लादेश, दक्षिण कोरिया, संयुक्त राष्ट्र संघीय विकास कार्यक्रम के विषयगत विज्ञ सब सहभागी हैत। अर्थमंत्री खतिवाड़ा से उद्घाटन कयल जायवला सम्मेलन में स्थानीय आ प्रदेश सरकारक प्रतिनिधि सब सेहो सहभागिता रहबाक अपेक्षा कयल गेल अछि। सम्मेलन नेपाल के आधुनिक सूचना प्रविधि क्षेत्र के विषय में विस्तृत जानकारी देबाक महासंघ दावी कयलक अछि। अपन समाचार के अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर से। प्रदेश नंबर 2 आर्थिक वर्ष 2075-76 के नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित। राजर्षि जनक विश्वविद्यालय नीति तथा कार्यक्रम में रखबाक मुख्यमंत्री के प्रतिबद्धता। जनकपुरक सब पोखरि कात के अतिक्रमण हटा मात्र सौंदर्यीकरण कर उप महानगरपालिका के क्लब सब सचेत करौलक। 33 किलो सोना तस्करी में पकड़ायल गोरे सहित 3 गोटे काठमांडू आनल गेल। संपत्ति शुद्धिकरणक अनुसंधान शुरू। कृषि मंत्री से काठमांडू में रहल दूध उत्पादन उद्योग समेत छापा मारल गेल। 2टा उद्योग में सीलबंदी, डीडीसी पर सेहो जांच शुरू। आ काठमांडू में अंतर्राष्ट्रीय स्तरक सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन के तैयारी होबय लागल। अखार 3 गते से सम्मेलन शुरू हैत। बेस त अखन के लेल अपन समाचार एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।